करी तू बेमारी छै, हमरा बेमारी पटबै ला हम तऽ बेटो के जे छै से केनाहु कबरे पंजाब से तू नहीं आ। केहना पुतहुआ भेलै आ बेमारी से झुरै छै, किया हो रामा हरदम बोखारे से मरैत रहै छै हो राम, किया हो रामा। माइये बाप रे, हाथ उखड़ि गेलै तते ने भारी। हमरा कथी लए कहै छियै पानि भरि कऽ लाबै लए? लागै छै निकलि गेलै हाथ। आब एकरा जोड़बै केना? केना जरमे कहै छै कहावत में कि आइ दुख my दुख थरिया उजार दुख। आँय, नहि, कोन माय। बेमारी है जनमलवा डाही के भऽ गेलै से नहि जान। भरि दिना माथा दुखाइ छै तऽ देह दुखाइ छै तऽ कोन दम्मा बेमारी होइ छै? आँय। कोन जार बोखार तोरा धरैत रहै छौ? दुखाइ छै, कपार टनकै छै। एते कस कऽ नहि बजी ने, हमर बोलैके मनो नहि करै छै। की कहियै? ई 75 गो बेमारी वाली हो दैबा हो, आ से मौगिया हमरा बेटा के कपार में सटि गेलै। केना ओकर दिन गुजर जैतै, केना? ककरो नहि हलते हल्ला नहि करी, कोइ सुनतै तऽ की कहतै? आ काल्हि कऽ हम मरि जायब तऽ फेर शराब पड़त अहाँके। एना नहि हमरा गज्जर खसो तोरा पीसी के। आँय, जब अपना भतीजी से जब बुझल के 75 गो बेमारी छै तऽ नहि करैत रहे बियाह। आइ हमरा बेटा के गला में फांस लगा देलक मौगिया जे एकरा से बियाह। बाप रे बाप, आँय, ई तऽ हमरो बेमारी पटि जायत। ई पटै वाला बेमारी नहि छै, ई ककरो नहि पटै छै। एते दिनसँ कुमारेसँ छै, हमर माइयो संगे खाइए, माय संगे रहिए, तऽ हमर माय आरके कहाँ पटलै? दैया के दैया। हाँ। एगे जनमलबा डाही के धोछिया के बेटी, जब तोरा कुमारे से रहो 75 गो बेमारी। नहि नहि नहि, गलती हो गेलै, कुमार से नहि, अपने आप। तू अखनी कहली हन ने? हाँ। जब कुमार में तोरा गलती एहन भेल रहो तब ई गलती के हमरा कपार पर बोझा किया तोहर पीसी जे छै से ठोक देलकौ? आ केना हमर नहि, बेटा के सुनू। जिंदगी जैते? आ ओकर जे जनमल, फेर जनमल ते बाल बच्चा, उ वंश तऽ फेर बेमारिये वाला भऽ जेतै। नहि नहि तऽ माय, केना एना सुनू रहतै? ने। हम अपन घरवलाके फोन करै छियै, अपन बेटाके कहियौ कि बढ़िआँ बड़का डॉक्टर लग देखा दै लए, तऽ ठीक भऽ अच्छा, जेबै हम। तोरा डॉक्टर लग इलाज करतौ? जा, तोरा जे छै से आइ दुख माय दुख तोरा डॉक्टर से इलाज करतै। ओते खर्चा में तऽ नीक घर के लड़की लऽ अयबै, नीक हमरा पुतहु होइतै जे एकदम निरोगी अयतै, देखियौ, जे आगे ओहिसँ जे खबरदार। वंश बढ़तै, जे हम आगे ओकर जब तक भविष्य जिंदा चमकतै। छियै ने तब तक हम अपन घर वाला के की दोसर बियाह ककरो नहि करै लए देब। की कहली बुझलियै गे? कि नहि? दोसर बियाह नहि करबै? हाँ, हम मरि जेबै भले, दोसर बियाह कर देबै, लेकिन हम जिंदा छी, हमरा आँखि के सोझामे दोसर बियाह के लिए सोच भी नहि सकै छी, समझलियै? बढ़िया से तोरा सांप रहे देखियौ, मुँह के ओहिने थकुचि हमरा देबै। दुख छै बात देह मे। सुन ले। आ और हमरा एते नहि सताबू, एते नहि तड़पाबू, समझलियै? 2 दिन के गे, जिंदगी छै, खुशी अगर खुशी हमरा रहू। कोई महीना रहती रहे, बाप रे बाप, हमरा तब लगैया कि जे कंठ एकर दाबि दौ कि की करू। मोट एना के लल्ली पकड़ के दाबि के एहन मारि देतौ, एहन पुतहु सब पुतैये रहतौ। जखन तखन जे छै से खांसी शुरू भऽ जाइ छै, बोखार शुरू भऽ जाइ छै, एकटा घरके काम काज नहि कऽ पाबै छै। आ ये जे छै लऽ अयलै आधा डोल पानि आनै लए गेलै हन तऽ लगै छै दम घिचै छै। चलू ने लऽ के डॉक्टर लग, हमर बहुत हालत खराब भेल जाइ छै। अच्छा, माय के कही नहीं राजू, आ बढ़िया से इलाज कर। माय ई पहिले तऽ कह, धान महीना धान काटबी तऽ बोझा केना उगबी? आइ गहूम महीना रबी फसल महीना रबी फसल केना कर तू जे छै से तैयारी करबी? माय तऽ जब तक जनमेलकै तब तक इलाज तोरा से घर करलकै। से तोरा से घर रे सम्हरै वाला छौ। एहि पुतहु से जे छै से आगे वंश नहि बढ़ै वाला छै। हमरा जे छै बेटा के नीक घर में बढ़िया से लड़की से करऽ दे, निरोग लड़की कथी से। नीक रहत? कहियो करियो तऽ केना करै छियै? देखियौ, हम नहि बोलै लए चाहै छियै ने, हम आओर बजऽ लागब ने, ठीक हमरा छै। मिर्गी चढ़ि तू जाइ बाप छै। में लगे नहि जेबै, अगर एते रहमे तऽ ठीक छै। तू दोरा बथाना पर गाय भैंसी से के किया देखियो, गोबर रहबै? करसी उठैया। हमरा जरूरी आ उ नहि पुतहु छै। रहतै घर में। अच्छा, जाउ ने, एक बेर सोचियो के देखियो ने, कर के दूर के बात छै। सोचबै तऽ, लेकिन तोरा पीसी के जाइ छौ, बढ़िया से ओकरा सरकेबै जे कथी एहन हमरा जे छै से सरकेबै? बेमरिया लड़की सब कथी बियाह कऽ देलक। सरकेबै? बेमरिया लड़की से नहि करलकै, नीक लड़की से करलकै। एहन पुतोह अहाँके सातो जन्म में नहि भेटत, बज्जर आ नहि खासे, अहाँके बेटा के घरवाली भेटत। गे, एहन संस्कार तोरा पुतोह। मुंह कान कहै छै बैगन तऽ देखै में ऊपर कते हरियर कचोर हाँ, देखै में लगै छै, हरियर जे जी से कचोर। पानि गिरै छै आ तर में ओकरा जे छै से डोका रहै छै, डोका वएह सब तर में तोरा बैगन छौ। सड़ले नहि रहै छै, बढ़ियो रहै छै बैगन, ठीक छै? अगर हम सड़ल रहतियै ने तऽ अहाँके बड़ा बढ़िया हाँ, महक तोरा रहतियै, बाप से बुझलियै? भेंट आबै छै मौगी कथी लग। बाप से भेंट करबै? बाप रे बाप। बाप रे बाप, सबटा गहूँम चढ़ि गेल हेतै आ नहि गेलियै हन नीक होतै खेत पर लाज शरम देखै लए। हाय सुनो। देखियौ, आइये देखियौ। कहिया के दुश्मनी रहे जे अपना भतीजी से हमरा बेटा के गला में फांस लगा देलहुँ? केहन बात कहै छथिन, बियाह करा देलियनि तऽ फांस लगा देलियनि? आँय, से एहि के कहत लऽ तऽ कऽ हम पहिले। की केहन बात कहै छै? देखियौ, ओकरा जे छै से दमा बीमारी, टीबी बीमारी, कोन जे छै माथा दर्द, ओकरा जे छै से अथी बोखार लगनाइ, टांग दुखैना, माने 75 गो बीमारी। 75 गो बीमारी वाली से जे छै से हमरा बेटाके अहाँ गल्लामे फाँस लगा देलहुँ। किया हमरा बेटाके ओहन जे बेमारिया लड़की देखलियै? हमर भतीजी छै तऽ हमरा बेटाके नहि ने अहाँ बियाह करितियै रहए? सुनऽ तऽ एगो चीज, बड्ड बाजि लेलखिन, बुझलखिन ने? मोन खराब, बोखार आ सर्दी ककरा नहि लगै छै? तऽ कहियो कालके कुमारमे होइ छलै से पहिले कहू तऽ। आँय, तऽ तहन ने हम बियाह करेलियै। शरीरके कोनो ठेकान छै? आब ई कहै छथिन कहियो खोखी होइ छै, तऽ कहियो बोखार लगै छै, तऽ कहियो सर्दी होइ छै, तऽ कहियो किछो होइ छै, सब दिन बीमारे रहै छै, माथ दुखाइ छै। तऽ माथ दुखाइ छै तऽ पुतोहु भेलनि हिनकर, तऽ इलाज पाती आब ई ने करेथिन कि हमरा कहै लए उलहन उपरा के दै लए एथिन? हम ओकरा मन खराब कऽ देलियै हन। बस। आँय? आब तऽ अहाँ बुझि गेलियै। आब तऽ इलाज बुझि के बात गेलियै। एलै। इलाज के लेल हमर जे 2 कठवा ओ जे छै चौरी में, ओहो बेच देलियै ओकरा इलाज में। हमरा जते गहना गेबर रहे, ओकरा जते अथी रहे, ओ टोटल बेच देलियै। इएह जे छै से एगो गेलियै हन अखन नैहरा या पिछला महीना में, तऽ एगो हमर भौजाइ देखलकै गला खाली, तऽ इएह लऽ कऽ देलकै हन गला में। जतेक हमर जेबर रहे, जते ओकर रहे, हमर बेटी वाला एते रखने रहे, ओहो गहना जेबर सबटा सोना चांदी बेच कऽ मौके देह में लगा देलियै। ओ बीमारी सब हटे वाला नहि छै। अहाँ इएह कहू, जब भतीजी ओना रहे तऽ ओकरा नहि बियाह करतियै, आब हमर बेटा के वंश आगे केना बढ़तै? सुनो तऽ एगो चीज, वंश आगे ई तऽ नहि छै जे बाँझ भऽ गेलै ओ, जे बाँझ। वंश आगे नहि बढ़तै से। हमरा पहिले कहै के मतलब जे सुनो तऽ बच्चा सब जे चीज- हेतै, सुनू, सुनो तऽ बच्चा ने। जे हेतै, हाँ। ओहो तऽ बेमारिये वाला हेतै ने। बीमारी किया हेतै बच्चा बीमारी वाला? सुनो तऽ, शरीर के दुनिया में कोनो ठीक नहि छै, बुझलखिन? जे कखन लोक नीक रहतै, कखन लोक खराब। अखन ई खड़ा छथिन, अखन की भऽ जेतनि से जनै छथिन? हम खड़ा छी, हमरा की भऽ जाय से जनै छथिन? से पहिले कहत ने। आहा, सब बीमारी ये, वाला भऽ जेतै। अहाँके भतीजी से नहि कहलक हेतै हन की बीमारी वाला। जे हमरा कुमारे से नाही रहै। तऽ कुमारे से रहै तऽ हम ओतेक नहि ने जानने गेलियै जे कुमारे से ओकरा बीमारी छै। हिनकर भतीजी हमर कहलकै नहि, ने तऽ नहि जानै छै। कहियो काल अच्छा, मन ठीक कर, खराब अभी ककरा चोरनी। नहि होइ छै? आ रोजा लगा ठाढ़ करियौ, देखो एकर खारनी। चोरनी तऽ हिनका देखतन लबर चोरनी आ सटकी खारनी, नजर लबर पहिया के सटकी जे छै तऽ से बदला अपने रहै छै, छै, दोसर के कहै छै बदला मोन सधै होइ छै। छै खून के झाड़ि हे, देतौ। हमरा झाड़ब कि हम ही झाड़ि देबौ? खाली सुनू ने। बाप रे बाप, ई बुढ़ियाके कुछ समझमे नहि आबै छै। कहै छियै चल चलू, कनि इलाज बाती करि दियौ, तऽ सुनबे नहि करै छै। हँ, बोलि बोलि कऽ आइ हमर आओर हालत खराब भेल जाइ छै। हमर घरोवला नहि सुनैए कुछो। कथी करै छी? अखन तऽ अङ्गना बाहरै छै। झाड़ू लगबै छियै, बोखार चढ़ल छै। सुन ने, बोखार छौ, झाड़ू राख हाथसँ पहिले। बाप रे, देखी कते बोखार छै, छुई ने। बोखार तऽ सहीमे छौ, अभियो देह गरम छौ तोहर, बुझला जकाँ जरै छौ देह। तू कहली आ बुढ़िया के जे हमरा पहिलैये बीमारी छलै हैं? नहि, मुँहसँ निकलि गेलै रऽ, की करतियै? हम कंट्रोल करै रहियै, निकलि गेलै। तऽ छलौ। बाते बातेमे। तऽ पहिले से छलौ बीमारी? हम तऽ बुझै छलियै कहियो काल मोन खराब होइ छै, से पहिले कह। हैं, आ ई हरदम तोरा पहिले से बीमारी छलौ, तऽ तू हमरे जाइत उतरबबै लए तऽ बियाह नहि, देखी- करा देलियौ तोरा हम। पहिले से हमरा पूरा नहि पता रहै। माय हमर बीमार पड़ै रहियै, माय डॉक्टरसँ देखबै रहै तऽ हम ठीक भऽ जइयै। तऽ एहिना धीरे धीरे दबाइ चलै रहै। हमरा की पता एते बढ़ि जेतै। हाँ, साँसो लैमे दिक्कत छै। तऽ साँस लैमे दिक्कत छौ तऽ दम फूलै छौ, ताहि दुआरे साँस लैमे दिक्कत छौ, से पहिले कह। आ हम क्या नहि गेलियै तोरा ई बीमारी छौ पहिलेसँ, से तऽ हमरा नहि ई पता छलै। ई तऽ बुझै छलै मोन खराब सबके होइ छै, हमरो होइए, सबके होइ छै, तऽ ताहि दुआरे तऽ तोरा हम एना की छौ। करियै? हम की पूरा करियै? क्लियर तऽ नहि हम बुझने हमर माय रहियै। बाप इलाज तऽ करे रहै, बुढ़िया हम के कैला कनि कहि नीक देलही से रहियै। कह पहिले। कनि नीक रहियै। बुढ़िया के नहि कहबै तऽ हमर इलाज नहि करतै, तऽ हम तऽ मरि इलाज जेबै। नहि, सुन ने, मरि जेबै। बुढ़िया कहै छौ जे हम घरो घरारी बेच लेबै तैयो नहि छुटतै, से गरामे बेच लेलहुँ, नाकमे बेच लेलहुँ, कानमे बेच लेलहुँ, ई केलहुँ, ओ केलहुँ, एतेक केलियै, लेकिन तैयो ने की कहै छै ओकरा ठीक होइ छै। आब कते दिन छुपेबै बुढ़ियासँ? कहि देनाइ ठीक रहै छै, समझलही? अगर नहि कहबै ने तऽ जब तक इलाज करै छै तब तक ठीक रहै छै हमर अथी शरीर। हाँ। आ कनि दबाइ बन्द भऽ जाइ छै तऽ एना टूटै छै, एना दर्द करै छै, कपार लागै छै उखाड़ि कऽ कोइ फेक देलकै पूरा। पता नहि, घबराहट होइ छै आओर बोखार होइ कहै छै, छी उल्टी कहै होइ छै छी सब। साँस फूलै है तऽ साँस फूलै छौ तऽ ओकरो इलाज छै, एहन तऽ नहि छै जे ओकरो इलाज नहि छै, से पहिले कह। आँय? खोखी होइत जड़ि रहै से छै। ओहो उपटै छै। तू अभी अगर- नया छ, कोनो तोहर उमर नहि बीत गेलौ हन। एतने टाके से छियै, 5-6 साल के रहियै कहिया से तोरा छौ ई तबे से हमर बीमारी? माय कहै रहै जे तू बेमार पड़ि जाइ छी, जब से जन्मली है तब से तोरा हम इलाजे करै छियौ, तू तऽ दबाइए ई पर चीज तऽ छी। तू हमरा चुपचाप कहिता कि ने? आइ तऽ बुढ़िया हमरा के कैला कहली? माय के न नहि, माय बुढ़िया माय के हमरा कह झोटा दियौ। उजाड़े ला जाइ छै, से पहिले कह जे हमरा पोता पोती हैत तऽ ओकरो भऽ जेतै, हमर वंश केना बढ़त? नहि, अहाँ वंश ककरो नहि हमरा कुछो बढ़ऽ हेतै, दै छी। हमर बेमारी से ककरो पहिले हेतै। एलै। इएह तोता मैना नहायत। एकदम जे छै से चोंच में चोंच द द के सबके बर्बाद कऽ लेल छै। तोता मैना अरे जकाँ बाप। चोंच में चोंच मिलाबै छियै हमरा कैला समझा- जरन होइया से हमरा कहू ने पहिले। समझाबै लेल आँय? रहऽ। समझेबै नहि ओकरा हम समझेबै इएह कऽ कऽ एकरा कहियो कि छओ महीना ला कम से कम नैहरा चलि जेतै। नैहरा कैला चलि जेतै? बियाह केलखिन तऽ नहि नहि चलबै, अहाँ पीसी छियै ने, अहाँ तऽ एहि गाँवमे छियै, अहाँ अपना भतीजीके के ने लोक लऽ जाइ छै दुइयो चारो महीना लए, अहाँ अपना ओहिठाम लऽ कऽ जाउ। अपना एहिठिन किया नहि? हिनका घरमे किया ने रहतै जे अपना हम एहिठिन अपन जेतै? हम घर ओतै वाला देख छोड़ि देख कऽ जेबै, हम अपना नहि जेबै, एहिठिन किया अहाँके जेबै? छोड़ि कऽ नहि जायब। हाँ, की अपना पता बेटाके हमरा रहऽ देबै छोड़बै एतऽ। नहि रह। अहाँ हमर घर वाला के दोसर बियाह कर देबै तऽ हम ककरा ला के रहबै? हम तऽ करबे सुनी करबै। ना। हम तऽ करबे करबै, हम बेटाके रहऽ देबै बेमारी हम अपन पटबै लए। बेटाके दोसरा बियाह नहि दोसर बियाह नहि तऽ एकरे बढ़िआँ से एते देखेलखिन हँ, आरो देखा देथुन ठीक भऽ जेतै, बुझलखिन ने? बाल बच्चा हेतै, घर बसतै, अहाँके सबटा भतीजी होतै। छी, अहाँ नहि इलाज करा सकै छियै? चाहे नहि हैत तऽ अहाँ अपना जे छै से कहियौ, कहियौ भाय भतीजाके जे जा अपन बेटी के लऽ जेतै इलाज करेतै, इलाज कऽ के तकर बाद। सब दिन कुमारो में बाप रे करेलकै। बाप, हई, कुमारो में करेलकै आ बियाहलो भेला पर करेतै। देखो तऽ हमरा बेसी बजबै छै तऽ आओर खोकी होइ छै। कथी लए तू बाजै छही? देखै गरम छियै पानि से बुढ़िया। कुल्ला केलियै, नमक दऽ कऽ जे कुल्ला करबही ने तऽ खोखी कम हेतौ, बुझलिही? नहि, नहि, गरम पानि आदि आदि खेलही गरम ने? पानि नहि, बढ़िआँ से बकरी के दूध में दऽ कऽ आ बढ़िआँ से कुल्ला कराइयौ, जल्दी खांसी ठीक हेतै। तऽ बकरी दियौ ने के लाबि दूध कऽ में दूध। कैला नहि करबै छियै से पहिले कहू ने, करा देबै शिक्षा कि नहि? खराब तहिना। कथी करै छियै अहाँ? अरुआ सुथनी काम उखाड़ै कर छियै? लिए छै, लड़ै मरै जाइ खेत छियै अरुआ हमरा उखाड़ि सँ, देबै। आँय? सुनी ना, सुनी की? ना, बुढ़िया के नीक से समझा दे। ई जे बेसी दिन राति हमरा से झगड़ा करतो तऽ जे हाँ। दू दिन बज्जर जीबै, हम खसा से दै एको छी। दिन न तऽ ई जीबै। तऽ बचिया चाहे के जे मरि बेटी। जा कहुना लड़ि कऽ तऽ तू मर कट, बुझलिही ना? सुनो तऽ, एकरा से झगड़ा नहि करथुन से कहि दै छियनि, बुझल? तऽ अपने मरै छै, उ मरि जेतै जे केहन हो जाता जान दिन छै का। ओकर से कखन मर जा जे हमर बेटा के माथा पर के बोझा हट अच्छा, जेतै, मर सुनू जा ना, माथा पर मर के जा। बोझ उठे तऽ हथकड़ी दऽ आयब, से ए, बुझलियै? पहिले हम जाइ छी, अच्छा, लेकिन केहन- कहने जाइ माय छियौ, से तू बात शाम कर से लिअ रहिया। कनी। केहन घर केहन जाइ गेलै छियै, आ तब फोन मोछ वाला अइले, केहन केहन अथी हमरा माछ उखाड़ि कथी लेबै ना, कथी उखाड़ि लेबै? माछ उखाड़ि लेब। कथी आ तोहर उखाड़ि लेब? फाड़ा लगावला कथी उखाड़ि लेबै? हम चिड़ै वाली छी। कनी आउ ना, चिड़ै ले। देखा दै छी केहन होइ छै, से पहिले बम खींच रहलियै, बम दोना उतारै हमरा छी। शरम नहि होइत रहै छै। काला नाली। देखी भछिया के बेटी के गए निराशी तोहर तीसी जाइब के हमरा से लड़ै छौ धछिया से झाँट के भगेबो रे तऽ बाप के फोन करिए। झगड़ा नहीं हट के बात कर, हट के बात कर हमरा से। लियो, हट के बात करी। हट कर। झगड़ा नहीं करी। तू बीमारी छै, हमरा बीमारी पटबै ला हम तऽ बेटो के जे छै से केना कबरे पंजाब से तू नहीं आ, नहीं आ केना हम कते दिन मौगी हम रहतै जाइ छी एतऽ? फोन कर के कहबै हमर आखिरी मुंह देखै के या तऽ जल्दी आबू जाइ से छियै, देखी फोन ने, माय के बात मानै छै कि बहू के बात मानै छै? माय, देखी एना नहि करू। देखियौ, 2 दिन के जिंदगी छै, खुशी खुशी हमरा जिए लए दियौ। मरि जाब ने तऽ जे कुछ करे के हैत करब अहाँ। एतऽ नहि मरिहे, नैहरा में जाके मरब। जाइ छै लाल काकी लगन, हमहूँ फोन कऽ के छोरा के पहिले मना दै छै, रुक।